ठीक ना? केकरा देखिए? रोड का। ओ ठीक से चलिए, ठेस उस नहि लगै। आइ हम अपना दोस्त से जाइ छी, कनि का कहलियै कि जाइ छी ने तऽ मिलिए लै छै, बहुते दिन हो गेलै मिलला। कहिया बुझलहिन? आ केकरा से मिले जाइ छै जे तोरा पता हो कि नहि? केकरा पत्ता में छेद भऽ गेलै? गई पत्ता में छेद नहि होलै, हमरा दोस्त से मिले ला जाइ छै अपना सब, बुझलही? बहुते दिन हो गेल छलै मिलला, ठीक ना? कहिया पढ़ै छलियै? भैया, हम किछो करबे नहि करै छी तऽ दोख किया लिखतै? बक, तू की सोचे छ? हम बोले छी आम आ तू सुने छ इमली। चल, तोरा बस के बात नहीं होकर। ओ की हाल, ठीक छी? हाँ, ठीक छियै, बैठू। बाप रे, अहाँ सब तऽ एको बेर याद नहीं। कोई बात नहीं, बैठू ना। नहि, बैठू। नहीं नहीं, बैठू ना अहाँ। नहि, दुनू बैठ एके छी। ई हमर बहिन है, सिस्टर, बुझल? बैठू ना। नहि, बैठू ना। देखी, बैठू ना। हमरो सबके घरे की दोस्त के घर घरे ना होलै। नहि, बैठू बैठू। देखी, अहाँ कतऽ बैठबै नीचा में, ई अच्छा बात नहीं हो। ठीक छै। तब ठीक छी ने? भैया। की? तू कते गाइल पहल देलू ओहि थौरी के, अभी तक ले थौरी के नीक लगे। देखी गई गाड़ी नहीं, समाचार पूछली, हाल समाचार कि ठीक छी? चाय पानी नाश्ता सब लेने आबै? नहीं नहीं, हो गेलै कि आब बहुत हो गेलै, एते से की बैठे ला देलियै कथी इज्जत से। कहलकै है? केकरा घर में आग लागि गेलै? बक, तोरा बस के बात नहीं हो कन, बहरी कान कहीं के। की कहू, कहबै आम आ सुनती मिली। कनि ऊँचा सुन। बैठू ना। हैया बैठे। कैला खड़ा छी अहाँ? हम कहै छी कुर्सी पर बैठू, हम नीचे में हमर बैठू। नाम थी ललिया थी। बैठू ना। नहि, भैया, अहाँ सब बैठू। हमर नाम पूछलियै, हमर नाम थी ललिया थी। अच्छा, ललिया नाम छी? ललिया थी। बहुत नीक नाम यऽ। नामे नीक है। कोइ चीज बड़ा नीक। बुझलियै? काम नहि, कान में तऽ ठेकी धेली। काम करे नहीं थी। नौकरी भेल? कहाँ होलै? नहि भेल। परेशान एकरा वजह की कथी में, टीचर में भेल? नहि, मुख्यमंत्री वाला। ओ हाँ, उ जे छल कथी कहे पछरुआ से, एक दिना बोलने छथिन कि हुनका नौकरी हो गेलै, जॉब हो गेलै, बड्ड नीक। आब सरकार सबके बहुत छूट कऽ देलकै। बहुते की। ओह ने, देखी। सर्दी भऽ गेलै की? हाँ, पाँच दिन। सर्दी हो गेलै, देखी। और सब कहियौ की हाल? ठीक है, अपन बताउ ने। भैया। की? केकर पत्ता थाप करे थी? भक, केकर पत्ता साफ करे, केकर पत्ता गंदा करे, केकरो पता नहीं साफ हियाँ होइ है। कथी बतियाइ तू? गई, हाल समाचार पूछै छियै कि ठीक छी कि नहीं ठीक छी, खाना पीना खेलहुँ कि नहीं खेलहुँ। अहाँ नहि बुझै। तो नहीं बुझबी, बहिर है, कोने छी तभी से बहिर है। की हमरा करू? इलाज किया नहि करबै छी? बहुते जगह करियलियै। कनि अहाँ बैठ कऽ समझैयौ ने, देखियौ ने की कहै। की भेल बुच्ची, बाजू, की भेल, की भेल? ठीक छियै? हाँ, खाना खेलियै? खायब? चाय पियब? अहीं थाना पर देब, हम किया थाना पर देब? चाय पियब? हाँ। फेर कह देती मुँह थमार के बाद, मुँह तियार के बोल, मुँह तियार के बोल देती। बहिर है, बहिर। समोसा खेबै? हाँ। समोसा। अहीं के मुँह थमर गेल। नहि हमर बुझै माथा छथिन। दिन रात कुछो नहि बुझै, कोने छी, कुछो नहि बुझै। भूदा खा लेबै। भूदा। भूदा खा लेबै। ठीक छै, आनि दै छी। पैर ठीक से बैठू, ठीक से बैठू, पैर नहि झूलब। देखियौ देखियौ, एनाही करत। काम धंधा किया नहि करै छी, बैठल रहै छी? करे जाइ छै कि जाइ छलै एकरे डॉक्टर से देखबै लए, तऽ ये हो कऽ गेलियै तऽ कहलियै कि ओहो, हम बस बहुते से वाला, मिल गेल छियै, रुका, देखऽ देखऽ केकरा बजबै गै। चलू बस वाला। बस वाला हो। बस पर कतऽ जेबै? हम अपना नानी गाम। नानी गाँव घूमे जेबै? तोरे नानी तोड़नी तू। नाना नानी तऽ चलि गेलै हैजामे, तऽ नाना नानी तऽ कहलै नहि, किछो नहि बुझै। कोने छी अहाँ समझबै, हम तऽ समझतै इमली। अहाँ कहबै कुछो, ससुरारिमे गेलै। हम नाम कहलिए, नाम हमर ललिया थीन थी, ललिया नाम कहने थलिए ना के हो। हाँ। ससुरारिमे एनाही करै, तब दऽ गेलै हिनकर पाहुन, कहलकै कि जब तक एकरा कान के नहीं इलाज हेतै तब तक हम लऽ नहि जेबै। घर ही पदनी थली ते एते मौगी के किया कहै छौ? इलाज करा दियौ। हाँ। की करियै, कोइ अच्छा बढ़िआँ डॉक्टरे डॉक्टर नहि छै। हँ। मिलैए। बहुते डॉक्टर छै तऽ एम्हर। कतऽ बताउ ने, तऽ लऽ जेबै देखबै लए। देखै छियै, 2 साल हो गेलै हियाँ आ कहियो नहि घुरि कऽ चल एलै हमरा एकर संगे, घरवला। बता देब, बढ़िआँ डॉक्टर सब छै। हाँ, उएह तऽ इलाज हमहूँ करा सोचै छियै देबै। की पैसा खर्चे होय, एखन बढ़िआँ से पैसा इलाज दान हमरा। आब तऽ सरकारियो पैसा हॉस्पिटल दान बढ़िआँ बढ़िआँ इलाज होइ छै। डंडी रहता तो भी हाथ में रखे। गई पेट नहीं फूलल हौ। देख केतना फोनो केलकै। घर से फोन आबैया? ना, एगो डॉक्टर साहब फोन कर। वहीं के घर गिर गेल, हमर घर किया खाती? अहाँ हेलो? नहि बुझै छियै कोनो बात। हाँ, हैया दै छी कन। खाली डॉक्टर साहब फोन केनो, बात करी। के तेरे बहुत पता? देखलियै? के ये डॉक्टर थे, डॉक्टर, डॉक्टर साहब, बहुत पता गोर थूके गोर लगई थी। क्या सोचेगा डॉक्टर भी? तो की कहू? लोटा में कहे छी, लोटा में चढ़ता है? लोटा में नहीं चढ़ती है, कोठा पर चढ़ कर चढ़ली, कोठा पर। सामने के बात। वएह ना। हुनका फोन पर की बुझतै, देखियौ। हाँ, कोठा पर चढ़ी छी, लोटा पर नहीं। फोन राखू। आ फोन लऽ लिअ। गई डॉक्टर ला, पागल तोरा बन बस के बात नहीं हो फोन से बात करके। ला, हम बात कर। भात खैलिए या बाप के नहीं खैलिए या आगे बाप मिल गेल। आहा हा हा हा। मोबाइल लिअ, मोबाइल लिअ, फेर भऽ गेल। आहा हा, भन्ने भन्ने भऽ देल, बाप मिल गेल डॉक्टर बाप। है, गिरियो जेतै। आ बैठ ना इधर। बैठू। हाँ हाँ, आ रुक ना के धोती की। अहूँ के गाड़ी देलक। कोनो बात देखी। तेनाही करै है, तेनाही। क्या निपुतल भऽ गेलै? आहा हा हा हा, बड़ा नीक लोग छलैया। तखन बात नहि बुझै छै तऽ फोन किया पकड़ा? ओ गई, ला फोन, ला ला ना phone. डॉक्टर, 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 भात खाया है तू? हाँ हाँ, खाया है। ठीक है, बहुत पति तोर बहुत ठीक है। हाँ हाँ, दादा, डॉक्टर से बोलिए। कुछ वो समाचार पूछे था। खत्म हो गया। हाँ, अच्छा, एक गो खाली समाचार पूछ लो। नहीं, कुछ नहीं समझे। हाँ, पूछ लो। हेलो। बैठिए ना, बैठिए। आ हाँ, कटहर पाक गया है। देखिए, ये डॉक्टर वो तेने सनकल। कटहर पाक गया है, खाएगा तो आओ ना। ये कब रहता है थी ये ना कहिए ना कि कब रहता है। हमको लगा कि पूछ रहा है कटहर पाक गया। कटहर नहीं पका अभी। ठीक है, ठीक है, लो अब पता मेरे भाई से बतिया दे। नहीं, हो गया, हो ठीक गया। है। नाश्ता बाजार में सही करिए। हाँ, ठीक है, रखते हैं। हो गया डॉक्टर से बात? हाँ? डॉक्टर से बात हो गया? अब डॉक्टर के दांत है कि नहीं से हम की जानेंगे? देखो देखो, हाँ, बोले छी विचार समझे सब एना ही। कल इलाज करा दियौ। हाँ, सुनू ना। हाँ। तऽ आयब काल्हि, आब एकरा लऽ जेबै बढ़िआँ डॉक्टर से। अहाँके पता है? हमरा पता चल गई, चल। टांग के हुल बेचारी, कोनो झुल्ला नहीं है बेचारी के, कुर्सी के तोड़ देते लागे। काल्हि आयब, ठीक? हाँ, या। ठीक। कोई चल ना। गोल लगी। देखिए। हाँ, नीके रहू, जाओ। नीतम थीते थी। हाँ, ठीक छै, जाओ। ये नीचा ना। की कहलिए खाय ला? हम नहीं खाए मखन। बाप। भूखे नहीं थी। हाँ भैया, 10 गो रुपया दै थी। अच्छा, दै थी तो दे दी, कोनो बात नहीं थी। गई, चल ना। दै छलिए तऽ लऽ ले।